श्रोता बंधु नमस्कार। आजुक शब्द विमर्श कर आरंभ करै छी अगौरव शब्दसँ। अगौरव किंबा ओगरब, एहि शब्दक अर्थ होइत अछि रखबारि करब। अहाँ ताबत हमर समान अगोरू, हम लगले अबै छी। किंबा ओ सदिखन घरे अगोरि कऽ बैसल रहै छथि। अगधब, अगधब माने भेल गर्वसँ युक्त भाव लऽ कऽ छिड़ियाएब। हुनकासँ जखन कोनो काज पड़त तहन अगधऽ लगै छथि। आ अग्रेस, अग्रेस माने भेल आगाँ रहनिहार, दलपति किंवा सरदार कही। फल्लाँ बाबू कोनो सामाजिक कार्य हो ताहिमे सदिखन अग्रेस रहै छथि। संस्कृतमे एकरा अग्रेसर सेहो कहै छी। आ अगुआ, अगुओ भेल आगाँ रहनिहार, मुखिया। अपना ओहिठाम घटक लेल सेहो किंवा वैवाहिक वार्ता केनिहार लेल सेहो अगुआ शब्दक प्रयोग करै छी। फल्लाँ काज तऽ सम्पन्न होयबे करत, कारण अहाँ जे अगुआ छी। किंवा हुनका ओहिठाम एखन अगुआ आयल छनि, एहि बेर बुझू विवाह तय छनि। आ एकटा शब्द अछि अघायब। अघायब माने पूर्ण तृप्त होयब। श्रोता बंधु, अपने सभक संग वार्तालापसँ मोन तऽ नहि अघाइत अछि, मुदा शब्द विमर्शकेँ एतहि विराम देबऽ पड़त। नमस्कार।